रहल छै, ई छै एस डी एम, घिचा नहि रहल है। बाकी देख रहल छी अकरो। जय मिथिला, नमस्कार, प्रणाम। तब केहन छी अहाँ सब? आशा कऽ रहल छी बढ़िए से आयब। तऽ आइ बहुत दिन के बाद फिर से चलि आयल छी अपना खेत में, और खेत में छै कुछ काम, तऽ चलू देखबै छी। बाकी बाकी देख रहल छी लगभग सबके धान कटा गेलै, धार में पूरा धान सफा चट भऽ चुकल है, और रसे रसे सब कोई आब गहूम बाग कऽ रहल छै। देख रहल छियै बहुते के खेत गिल छै तऽ ओ अखन छोड़ि देने है, और सब आदमी जकर सुखि गेलै ओ सब बाग कऽ कऽ देख रहल छियै क्यारी पूरा बना देने है। और हमहूँ एलियै इएह काम करै लए। देख रहल छियै ओतऽ उ छै अपन खेत जाहिमे गहूम बाग भेला आइ 4 दिन भऽ गेलै। जा रहल छी पट बनबै लए। बाकी ई भिनसरमे देख रहल छियै एकटामे बनौलकै यऽ, और अखन फेन एलै खाना खा कऽ तऽ एहिमे बना रहल है, और हमहूँ चलि एलियै बनबै लए। तऽ हमहूँ आब जल्दी जल्दी एहिमे बना दै छियै, और ताहिके बाद छै ओम्हर 2टा कोला, तऽ ओन्नी जेबै बनबै लए। ताहिमे देख रहल छियै लार बोझ देखा रहल है, तऽ ओ अपने खेत छै तऽ ओहिमे जेबै। देख रहल छियै दऽ रहल है दनादन, दन बना रहल है। और एहिमे छलै ज्यादा ऊँच गहींर खेत, तऽ एकरा बना देलकै, अखन आब एहिमे बना रहल है। गहूम अकड़लो है, अकुर गेल है, और आइ नहि बनते कोला में तऽ बुझाइए गहूम सब जनमि जेतै। चलू हमहूँ शुरू कऽ दै छियै दंग बनौनाइ, और मिलै छी अगाड़ी। बाकी आइ की सब हेतै खेत में सब देखबै छी आइ के ब्लॉग में। बाकी पेज के फॉलो नहि केलियै तऽ फॉलो कऽ देबै, अगर यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। एहि अहाँ सब सब्सक्राइब नहि करै छियै, नहि लाइक करै छियै, नहि कमेंट करै छियै। ई चीज हमरा बहुत खराब लागि रहल है, पूरा डिमोटिव भऽ जाइ छै अगर ई स्थिति देख रहल छी। हमने चैनल ग्रो कर रहल है, मतलब एतेक मेहनत से पूरा वीडियो बना रहल छी, मतलब जे गलत चीज बना रहल है, मतलब अलर बलर गारि तारि कनि यूज कऽ दे है, कनि मतलब की बताउ, आब बजितो हमरा कनि शर्मे अबैया तेहन तेहन चीज सब। मतलब बुझियौ तऽ निगेटिवी के ज्यादा आदमी सब बढ़ावा दऽ रहल है, जे कनि बढ़िया चीज बना रहल है, गाम घर के कंटेंट दऽ रहल है, तऽ ओकर कोनो सपोर्ट नहि देख रहल छै आदमी, सीधा इग्नोर मारे है। तऽ कनि ओतेक नहि नीचा गिर जाओ जैसे आबे वाला टाइम में सुधरे तक के मौका नहीं मिले। कुछ बुरा चीज है तो कुछ अच्छो के मोटिव करियो, ताकि दुनू चीज रहे और दुनू के कंपैरिजन बराबर रहे, ताकि ने अच्छाई लगे ने बुराई लगे, मीडियम में दुनू चलत रहे। ला अखन बुराई ज्यादा उठ रहल है और अच्छाई धीरे धीरे डाउन भ रहल है। बहुत मेहनत करे है, ताहिके बाद लगभग 2 साल 4 साल लगातार कंटिन्यू बनबे है, तब जाके अच्छा चीज कनि देखे है आदमी। लेकिन एकदम खराब चीज जे मतलब जे निगेटिव रहे है, जकरा अलर बलर जे कहियो आब अहाँ सब, ओहिके बहुत जल्द मतलब अगर कनियो भी गड़बड़ चीज अगर डला गेल तुरंत वायरल भऽ जायत। एहि सब चीज पर ज्यादा ओते नहि दियौ फोकस, दुनू के मेंटेन कऽ कऽ चलू, सब दुनू के मेंटेन लऽ कऽ चलू, ताकि समाज बढ़िया से चले। निगेटिविटी के कनि कमी होय तऽ अबै वाला जनरेशन सुधरि सकै है। बाकी आब अहाँ सब पर डिपेंड है कि केकरा अहाँ ग्रोथ करबऽ चाहै छियै आ केकरा डाउन करबऽ चाहै छियै। तब चलू काम के स्टार्ट करै छी। फाइनली एहिमे देख रहल छियै पूरा बना कऽ भऽ गेलै कम्प्लीट। अभी चलि एलियै एहि खेतमे और देख रहल छियै गहूँम कनि मनि देखा रहल है, नहि देखा हैत एहिमे। चलू बैक कैमरा कऽ कऽ देखबै छी केहन जन पूरा गहूँम सब जनमि गेल है। अखन 1 पतिया भेल है आ 2-4 दिन के बाद भऽ जेतै 2 पतिया। बाकी देख रहल छियै एहि सबमे पूरा में कौआ है बीछ लेने, तऽ ओतऽ पातर जनमल है, और जतऽ नहि बीछने है ओतऽ ठीक ठाक जनमल है। बाकी एम्हर देखियौ कुत्ता सब शायद मूसा मारे ला पूरा लार के छीट छाटि कऽ बराबर कऽ देलकै। देख रहल छियै पूरा ई जनमलहा गहूँम में उल्टा देने, तऽ आब एकरा ठीक कऽ दै छियै, ताहिके बाद और देख। तब हम पूरा लार के ऊपर कऽ देलियै। आब देखबै छी एहि खेत के की स्थिति केने है कौआ सब। देखियौ एम्हर गाछ ठीक ठाक बुझा रहल है, लेकिन एम्हर एहि सबमे पूरा कौआ है बीछ लेने, मतलब जतऽ बैठल है कौआ ओते दूर के पूरा गहूम के देख रहल छै, पूरा सफा चट कऽ देने। और जतऽ नहि है बिछने ओतऽ गहूम ठीक ठाक जनमल। एहि सबमे देखियौ ठीक ठाक है, लेकिन जतऽ बैठल है कौआ ओतऽ के सफा चट कऽ देने। तभी खेत देख लेलियै, आब जा रहल छी ओहि खेत में पट बनबै लए। बाकी देख रहल छियै खेती करे में कतेक कष्ट है। पहिले बाग नहि भेल छलै तऽ बाग करे के टेंशन, बाग भऽ गेलै तऽ आब कौआ रोमू, नहि तऽ जते अंकुरलहा गहूम सब रहत सबटा खा जायत। ओहिके बाद पटबै के टेंशन, पानि बेसी भऽ गेलै तऽ पियर भऽ जायत, खाद नहि देलियै तऽ ग्रोथ नहि करत। ताहिके बाद एहि सब झंझट से अगर छुटकारा पाबि गेली तब गाछ कनि नमहर हैत, तब घर गधा चरनाइ चालू कऽ देत। ओकरा से बचैत बचैत बचि गेल, तब पत्थर के टाइम चलि अबै है तऽ पत्थर लागि गेल शीश पर तऽ शीश झड़ि जायत, नहि अगर पछिया मारि देलक तऽ दाने नहि भेल, मतलब पूरा खाली रहि गेल। ताहिसँ बचि गेली तऽ फेर सुग्गर उधेसनाइ चालू कऽ देत, बालि फड़त तऽ खेनाइ चालू कऽ देत सुग्गर, आ तब सब कुछ बचि जाइ हइ, तब कटाइ हइ, तब दौनी होइ हइ, ताहिके बाद घरमे हाथमे अबै हइ। आ ओहो बीच बीछामे सबसे तऽ दिक्कत करै हइ मूसा। अगर घनगर गहूम रहत, पानि जे नहि दैत रहबै या दबाइ नहि देबै मूसके तऽ सबटा ओ खा जायत। तऽ एगो फसल करैमे मतलब एतेक कष्ट हइ, और हर फसलमे लगभग एनाहिए हइ। आ तैयो हमरा सबके कोनो वैल्यू नहि हइ, अभियो 20 से 25 रुपये बिकेतै। बाकी बिया टाइममे खरीदै लए जेबै तऽ 70-80 रुपये किलो मिलतै वएह गेहूँ, लेकिन अखन बेचै लए जेबै तऽ शुरुआतमे 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये। लेकिन जब अब लास्ट टाइम अबै है, जब गहूम खतम होइवला रहै, तब 20-25, ओहिसँ ज्यादा नहि। तऽ आब चलि एलियै एहि खेतमे, और एहि खेतमे आब दैके है। देख रहल छियै एगो लाइन खिंचा गेल है और एगो उम्हर खींच रहल है, और आब हम खींचनाइ चालू कऽ देबै। तऽ चलू आब एहि खेतमे शुरू करै छी। तब देख रहल छियै एहिमे बनि गेलै और ओहोमे बना देलियै। बाकी बनबैत बनबैत पूरा थाकि गेलियै तब बैठ गेलियै। देख रहल छियै पूरा है गीला माटि देखा रहल है, तऽ ई पूरा गीला माटि है और एहिमे कोदारि पूरा धार देख रहल छियै, एकदम है एतेक धार है कि ककरो मारि दियौ एक कोदारि तऽ छप से कटा जायत। लेकिन पच पच खेत है तऽ कोदारि चल ही नहि दे, ऊपर से ढेला है, एते एते ढेला पूरा बना कऽ बनबैत बनबैत पूरा थाकि गेलियै तऽ बैठ गेलियै आड़ि पर। और बाकी एम्हर एकटा कोला बाकी है और एकटा दूटा कोला एखन ओम्हर है। और देख रहल छियै ई बना रहल, अब फेर हमहूँ बनौनाइ स्टार्ट कऽ दै छियै। अब चलू बनबै लए जाइ छी। फाइनली एहि खेतमे पूरामे बनि गेलै, आब जा रहल छी ओहि खेतमे। और ओम्हर आइ नहि बनेबै, आइ बस कोन टाइम कऽ छोड़ि देबै। पहिले हाथ देखियौ, पूरा हाथ लाल भऽ चुकलै, बेंट पकड़ने पकड़ने पूरा हाथ भकभका रहल है। तऽ आब जाइ छी दोसर काम करै लए। बाकी एहिमे जाइ छी कोन सब पर कनि है तमैके बाकी, तऽ ओकरा तमि दै लए। फाइनली एहिमे का कोन तामि देली, आब जा रहल छी गाम पर। प्यास लागि गेल है, कोदारि चलबैमे हालत खराब भऽ गेलै, तऽ आब जा रहल छी गाम पर। और चलू अगाड़ी आब की हेतै ओ देखबै छी। तऽ फाइनली खेत से चलि एलियै, आब चलि एलियै बोरिंग पर। और देखियौ बोरिंग के खोले के जोगाड़ देख रहल छियै, नीचा में बोरिंग देखा रहल है। आब अगर खोले के जोगाड़ करै छी तऽ देखबै छी एहिसँ अगाड़ी एहि ब्लॉग में, तऽ देखबै छी अगाड़ी एहि ब्लॉग में पूरा बोरिंग खोले के प्रोसेस। अभी देख रहल छी हमसब कतऽ छियै, पूरा एक खद्धा के अंदर में, और ई छै बोरिंग। आब एहिमे लगबै छी रस्सी और एकरा खोले के कोशिश करै छियै, देखै छियै खुले है कि नहि। अभी देख रहल छियै हम रस्सी बान्हि रहल छी एकरा। आब एहिमे लगेबै खंती और एकरा यूज करबै पाइप रिंच के। तब देख रहल छियै पूरा भऽ गेलै टाइट, घिचा नहि रहल है। आब एहिमे लगबै छी खंती के। एम्हर से खुलते ने, गलत तरीका से हमने लगा दिया। ई छै अपन देसी जोगाड़। ये अभी पिछड़ रहल है, लेकिन एकरा बैठवा पड़ते सही से, तैके बाद ई खुलते बुझाइयो। देसी जोगाड़ लगा लै छी और एकरा खोले छी। देख रहल छी नाचि रहल है, बाकी हिला डोला क ई काम क गेलै और बम्मा फाइनली हम खोलि लेलियै बड़ी मेहनत केला के बाद। और ई देख रहल छियै, ई छै सॉकेट लागल। बाकी देख रहल छियै एकरो माटि निचको बम्मा के निकालि देलियै और फ्रेश कऽ देलियै ताकि ई तर में टेप मारे में कोनो दिक्कत नहि हेतै। और पूरा देख रहल छियै बोरिंग के साफ कऽ देलियै। आब जाइ छी गाम पर से पाइप लबै लए, ओहिके बाद जतेटा लगतै ओकरा एहिमे काटि कऽ डालि देबै। तऽ आब जा रहल छी। तभी हम निकल चुकल छी अपना घर के। लागल कि ये डीएम और एसडीएम आयल छै इंस्पेक्शन, और ई छलै कमला बांध, और एहिठाम से पुरना कमला निकलल छलै राजनगर मधुबनी के तरफ, और एहिठाम आब सुलेश गेट बनतै, ताहि के इंस्पेक्शन में डीएम एसडीएम और बहुते पदाधिकारी सब आयल छलै। और हमहूँ चलि एलियै जगह पर। देख रहल छियै सामने में छै गाड़ी सब बहुते, और लगभग आब सब आदमी जा रहल छै। हम लेट पहुंचलियै एहि जगह पर, जाबे पता चलले चलले ताबे तऽ सब काम भऽ चुकल छलै, और आब सब गाड़ी घुमा घुमा कऽ जा रहल छै। और देख रहल छै ई छै एसडीएम के गाड़ी और एगो छलै डीएम के। और ताहिके बाद चलि एली हम बान्ह पर, छलै ढलान बनैत ओहि जगह पर, कैला एतऽ आब फेर से बान्ह में काम चालू भऽ गेलै, तऽ एतऽ एकर वर्कर सब रहि रहल छै, तऽ ओहि गाड़ी नीचा टपबै लए ढलान बनै छलै, तऽ ओहि चलि एली और ई देखैत। ताहिके बाद और एहि के बाद आब हम जा रहल छी घर। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में। ई ब्लॉग केहन लागल कमेंट में बता देब। बाकी देख रहल छी ढलानो लगभग कंप्लीट भऽ गेल है और जेसीबी